लक्ष्मणिया देख कते खुशी के बात है, कते सब तोरा अल दल करे हो, तोरा तोहर माय के आय कते भगवान छे तू गे, केना हमरा घर में लक्ष्मणिया तू अइले हे। तोरा कतो न रखबो हे, तोरा अपने लग में नहीं नहीं नहीं, तोरा हम अपने लग में रखबो, तू हमरे लग में सुती है बिस्तर पर, तोरा एक तकिया लगा देल करबो। हां लक्ष्मणिया रह, तोहर माय के हम रंग बिरंग के सामान आन के बना के देबो खाइ ले। कमजोर भऽ गेल हो ना, कियाकि तू छली ओकरा पेट में। ला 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 ला, खेलू खेलू खेलू, अखन तोहर खाइ खाइ के दिन छौ। हो चुनावल काका के छौ बौआ? हां अच्छा काका मंगला के भेलौ? कहलियै की के की कहै छै? की बात है कोनो सब बौआ, कुत्ते लागल छै आइ महीस। बहुत बड़ा खुशखबरी तोरा सुनाबै जा रहल छी। नहीं खुशखबरी सुनबे तो पगला जेबै। खुशखबरी? हाँ। कथी के? रे हमर भैंसी पारी बच्चा देलकै हन। बुझा। हाँ। काका एकटा हमहूँ खुशखबरिये कहे ला एलिया हन। अरे कोन खुशखबरी रे? हमरो बहू जे है ना, हाँ। बेटा बच्चा देलकै हन। अरे अरे वाह, बाप रे बाप। ई तो बहुत नीक बात छै, हाँ। अहाँ के बेटा भेल। हाँ, ये देखियौ बल्ले, ने। बल्ले, बल्ले। हाय, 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 बल्ले, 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 बल्ले। देखियौ। रे मंगला बौआ, हाँ। रे मार जांग में ताली। हाँ। या देखी आई दुनू गोरा के आई खुशखबरी ये। लेकिन एक आई हमर महींस बियाल त पारी बचा देलका, तोहर बहू बियालो त बेटा बेटा बचा जन्म देलकै। देलकै। लेकिन काका खुशी के बात छै। खुशी में एकटा दुखियो के बात है। की भेलै? हमर बहू त बियले बुझलह। हाँ। लेकिन ओकरा दूधे नहीं होय है। दूध नहीं होय छौ? हाँ। रे त तू किया चिंता कर छै, हमर महींस बियले ना। डॉक्टर से सलाह लेलियै? हाँ? डॉक्टर कहलकै ओ जे नहीं तो धिया पुता जहिया होय है त 3 दिन तक दूध नहीं उतरे है, कने कने चटवा पड़त बच्चा के। नहीं होय है, कन क्या बड़ा बच्चा खूब कोने है, हुआ हुआ कोने है। कोने त कोई है। कहलकै जे काका के महींस बियले अहाँ हन। घर में केकरो धिया पुता नहीं है तकर दूध पिया दितियै से? नहीं, ओहि कहाँ मधु के? कोई है के नहीं है, कोई नहीं है कन हमरा घर में ना, बुझलिए? तें दुआरे काका दुख वाला बात हाँ छै। बौआ। त एकटा बाद में। मेहरबानी कर। के? जते तोरा महींस के दूध होता ना, हाँ। सब दूध तू हमरा उठौना लगा। बढ़िया देखी, गए। देखी बौआ, देखी हम महिसान छी, आँय, आ इएह महींस के दूध बेच बेच के आ पूरा सीजन खेपै के या हमर घर सब उएह महींसे के दूध से चलैया, आँय। से त बुझलिए काका, त सब पाई देता त हमहूँ तोरा पाइए देबा ना। अरे बौआ तू कहै छै त एक सेर के तोरा देबो आ बाकी दूध जे रहतै, हाँ। गाँव मोहल्ला में बहुते गोरा कहने है त ओकरो से एक सेर देबो, देबो ना। अच्छा अच्छा ठीक है, त एको सबके किलो कम पैत से राखे के है हमरा हाँ, बौआ। हाँ, त एको किलो कम से कम देबा ना। त देबो ना, देबो ना, हाँ। अच्छा, चल, आ कहलियौ की बौआ, की? आइ खुशी के बात छै त जम के आइ तारी पिए के है का। चला ना, एमे देर कोन बात के है? चल ना, चला दुनू आदमी बैस के पैस खाना में तारी पिए, चल। चल, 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 चल बौआ। चला, चला, चल। चला। आ बढ़िया से जम के पिए। हाँ यो। हाँ। दुनू बाप बेटा के कनको दिमाग या कि नहीं या? की भेलै? कहै तऽ यहाँ के भैंसी के माथा पर तेलो नहीं देने, सिंग में तेलो नहीं लगौने है। सब चीज भूल जाइ छै भैया, बाबू, ये सब बूढ़ है कि बूढ़ के झोर है? सब चीज भूल जाइ आइ छै। कह तऽ, अते दुख दर्द से बेचारी गुजरलै है, आ से किनको माथा पर तेल नहीं देने, सिंग में तेल नहीं लगौने है। हाय। भौजी। पाहुन। ये मेरे मियां बुझिया ये। गोर लगै छी, गोर लगै छी, गोर लगै छी। बाबूजी कहाँ गेलखिन? हम बाबूजी गेलखिन हँ तारी पिएला, पसी तारी खाना। पिएला? हाँ। बुझियौ अखन पता तक तारी पानी पीना छोड़लक हन नहि बाबूजी। अरे आइ खुशी में छोड़ देने छै, लेकिन आइ खुशी में बात एहन छै। हमरा पता है कि भैंसी पारी देलकै हन। अहाँके के कहि देलक? अहाँके ननैद। ओकरा पेट में बात नहीं पचे है। यो साला जी। ए हो ठीक छै नभान। खिरसा खाइ ले, खिरसा खाइ ले। खिरसा खेला? हाँ? अरे हम तो पारी लिए ला एलियै हन। हाँ, कियाकि बाबूजी कहने छलखुन लम्हान भैंसी बिया दियौ, जखने पारी होतै त यहाँ के दऽ देब। पाहुन गबे आमे गमे। हे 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 या पाहुन। आय। हे हमर पारी के हाथ न लगा सकै छै। हाय हाय सीधा ठोट पकड़ के दाब। हाय बुझियौ। सही अरे बुझियौ। की करै छियै? आई के अरे बात आप या? हम जीजा हुए। हुए तैला की? आय। एते सामान दिया तो बजे आइयो। कते पानी देला। एक दिन के जन्मौटी बच्चा, एक दिन ओकरा भेलै कि नहि भेलै, आइए भोर में बियेलै या। आ तकरा यहाँ लऽ जाय चाहै छी ये सब बात हम नहीं ये सब पूछते हमरा हैं। अलग करबै या। ससुर जी ने वचन दिया था कि नमहान आपको भैंसी भी आएगा मैं पानी दूंगी। अरे वचन देने छल तो देने होत, लेकिन बाद में नहीं, हम उसको लेके जाएंगे। ना, ना, अखन हम नहीं तो सुपारी के हाथ में सीधा लगा बच्चा, सीधा ओकरा हमरा पीटब। ए तो बाबूजी कहाँ है? बुलाइए मेरे ससुर जी के, बुलाइए। जे बात पंचायत में करे के करके बात- रहूंगी। जे बात करे के बात बुढ़वा से करब, ई पारी में हम हाथ में लगाब देब। आय कते मेहनत से भैंसी के खान पियन दै पारी छै, नहीं खोलै छियै। देगी तो भैंसी खोल लेंगे हम। अरे खोल के भैंसी देखा। खोल लेंगे। अरे खोल के देखा तो हम देखै छियै। जा दे भैया, ताकत है, भैंस खोल लीजिए। क्या समझ लिए आप? क्या समझ लिए आप? क्या समझ लिए? हाँ? क्या समझ लिए? हिरिंग बिरिंग तिरिंग छोड़ा देंगे सीधा। आपको हिरिंग बिरिंग ना करना। छोड़ा देंगे हिरिंग बिरिंग तिरिंग। सीधा आपको पाग यौ, देंगे। हिरिंग बिरिंग पाग अहाँ देंगे। कहि रहल छी। समझ जा। की कहै छियै? की कहै छियै? देखो, फटका लीजिए। ऑपरेशन हुआ है बवासीर के, ताहि दुआरे हम नहीं लड़ रहे हैं। हाँ तो नहीं लड़े के है ना, चुपचाप जहिना आइली हाँ। जे रास्ते ले वह रास्ता घुर के घर चल जाओ। पारी के बात अहाँ कर न सकै छी, पारी हम लड़। पारी हम लेने बिना हम जाएंगे नहीं, जाएंगे नहीं। बाबू कहाँ है, बोला उसको वो पोता के। अरे फेर बाबू, गाड़ी नहीं अहाँ काटे के अहाँ के हम पारिया भैंसी में हाथ नहीं लगाबा देब। सबटा काम करू, भैंसी के पोसे पालू। ए, बॉडी फुलावे से कोनो काज नहीं होत। ए, जितना ताकत इतना आपको नहीं आए। देखबै, हाँ देखेंगे, देखबै। बढ़िया लीजिए। हालांकि टाका टूटे दियो हमरा ऑपरेशन हाँ, के, बढ़िया। लेकिन छोड़ब नहीं यहाँ के, बढ़िया। छोड़ब नहीं। बाप रे बाप, बाप रे। भेल क्या बुझी कहै छलियै अहाँके 20 बेर कि नहि मनसा से मुँह लगा। क्या थी बुझी? ये फिर वहाँ सुतर पर हवे के लेलक। पिछला बेर हवा के नहीं रहा, ला। पिछला बेर हवा के नहीं रहा। तखन से जाय ला कहैया भैंसी अहाँके जाहि रास्ता ले ओहि रास्ता चलो से कहैया। है अहाँ किया तम छाय छी का आय? किया कि अगर बच्चा के लऽ जेबै ताहि ले। नहीं, एकर बेटी के हम गोद लिए लायली हन, गोद। झाँटब हम कहि हाँ। गोद देखा हम लइहा के ओहि ला ओकर जीता जगता आई रे, खूबे खुशी आई रे। अरे पियाली रे, पियाली रे, मेरा भैंसी पियाली रे। ससुर जी गोर लगै छी। के छी? के मार छी? हाय हाय, हम ना मान छी। मुड़ी के मारे? बुझियौ, यौ यौ सक के मारे मुड़ी? ए हे हे, यौ उधर मुड़ी नहीं। ई छै। ओ मुड़ी इधर है, इधर। के मार? इधर। आ, ई मुड़ी छै। हाँ। केस पकड़े ले, निके रहो, निके रहो। नमान जी, नमान भेली यहाँ के। नमान जी, बाबूजी। आज बहुत बड़ा खुशखबरी है। आ, खुशी में गम नहीं मेरा रहन। भैंसी बियाई है। अरे वह खुशखबरी सुन के तो आके पास में हम एलहुँ हन। हाँ। कि जल्दी से पारी दान कर दो। दान कर दो। अरे जल्दी से पारी दान कर दो। अच्छा। ससुर जी हमार कल्याण कर दो, ससुर जी हमार कल्याण कर दो। भाग, बाप के यहाँ कल्याण तुमको करेंगे। हाँ, तुम यही रास्ता से आए हो वही रास्ता चले जाओ, यह बात हमको हम कहती। देंगे नहीं पारी। अरे सुनो ससुर जी अब जिद छोड़ो। अच्छा। अरे सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, अरे मान लो मेरी बात, पारी तो जाएगी आपके नमा नमा के साथ, पारी तो जाएगी अब लेमा नमा के साथ। खबरदार मेरा पारी को कोई हाथ लगाया था। अरे हम हम हाथ लेके जाएंगे काट पारी देंगे। लेके। कखनो न लेने जाएंगे, कखनो न देंगे। ए, मान जी घोटी चका दे, चका दे। हाथ में तक सरका देंगे। आप मेरे बेटी के दामाद हैं, ए, घर वाला है, इसीलिए हाँ। छोटे हैं, नहीं तो अगर दूसरा गोरा ये बात कहता तो हम सोचे बुट्टी बुट्टी काट देते। कि बेटा, ओ बाबू, आप हमको वचन दिए थे, दिए थे कि नहीं? हाँ? अरे कौन बच्चा? पानी हम पिएगा बिसर तो हम देंगे बच्चा। बिसर गए, हम नहीं देंगे तो जी। नहीं देंगे। चलिए जाइए यहाँ। जब बियाह अहाँके भेल तऽ सब कुछ देबे केलक, आब कथी देब? आँय, बूढ़ भेल जाइ छी, धिया पुता भऽ गेल 3-4 गो, तैयो पारी अथी पर। अरे जब तक मेरा ससुर के जिंदगी रहेगा इसी तरह हम लेते रहेंगे, ससुर हमको ए, देते मंगला, रहेंगे। एना नहि होइ है। मंगला, हाँ, काका। मंगला कनी समझा दे, नमन माँ के समझा समझाबै दे। छै, समझाबै चार छै। लोया है, एकरा मैं सीधे। अपना अधिकार कभी छोड़ नहीं सकता हूँ। बुढ़वा कहला ना यार पारी नहीं देत त नहीं देत, चुपचाप अपन मनहुसा के लके निकल जाओ। बुझियौ, जाओ। बुझियौ। जाओ, आँय? जाओ। जाओ। ससुर जी कोन बात सुन रहलियन हन? अरे सही बात, सुन रहलियै। सही बात कहि रहल हन। बउआ, ठीक है। हाँ बाबू, साइकिल उठा दी। काहे नहीं राखू अपन पारी, हम आज से रिश्ता खत्म करै छी। ए, जा रे। हाय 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 हाय। ए, बा। बुझियौ, ओ बा। हाय, साइकिल, साइकिल भाई। छोड़ दीजिएगा हमरा आप, साइकिल छोड़ दीजिएगा। साइकिल घोल ना जाए हटो। लमान, हाँ। घुमा, चलो जाओ। आज से जो है रिश्ता आपका हमरा खत्म हो गया। अरे कोई बात जाओ ना। कोई मैं बात नहीं। समझूंगा कि मेरा ससुर नहीं है दुनिया अरे में। बेटी का मार तो भले कितनो सामान दे रहा है, लेकिन बेटी का मार हम कहियो जो नहीं है छुड़वाएगा। गिढो बन रहा है, बुझो गिढो बन गिढो रहा है। बांध लूं चाहे ई ससुर लीजिए। फानी दे दियो, वैसे हमरा कोनो गिढो मतलब बन रहे हैं, आज से ससुर दामाद का रिश्ता खत्म। एकदम हम पीने हैं, हम भी कहते हम हैं चलते खत्म हैं। तो खत्म। चलते हैं। आयल छला बुझा कि नहीं? पारी लैला। मुंह उठा के सोचे भाग आया पारी बचा लेने आप के लिए। मरिएगा तो हम आपको नहीं आएंगे कटिहारी ए, में। मेहमान, नहीं आएंगे। कटिहारी में नहीं आएंगे। बनै छै बहुत जा। समाज है मेरा, समाज जाइए। सब बहुत जाइए। जाइए अपना। ए, छोड़िए, छोड़िए। जाइए। जाओ, जाओ। जाइए। हम ऐसा बात करता है मंगला आयल छला काका बुझी। पारी ई लैला, बूढ़ पारी। भेल जाइ है, दान दहेज लेनही जाइ है, दिन पर दिन लेनही जाइ है। हो भाई, ये पूजा के चीज कितना देलिए ले ते जाओ। में नहीं मन खुश भेलै। पढ़ लो आब बियाह, ओकरा हम पढ़ पारी लो बचा बियाह। दब। से कह ना, पढ़ लो बियाह, नहीं एनको मन भेल गा, आँय? ए, हाँ। चल, काका चलै छियै। बौआ, जो। लेकिन 1 लीटर दूध हमरा घर पर पठाइए दिअ। खिस्सा। अच्छा, ठीक छै। ठीक है। खिस्सा हमरा खुआइए ना। एकदम बौआ, अरे, सबके बना के पूरा खिस्सा। टोल में बटबै, पूरा कनिया। टोल में। हाँ। अहाँ जाओ, ओ जे दूध दूहि दे के धोए आयल छलहुँ, हाँ। ओकरा खिस्सा फाड़ि देबनि, अच्छा, जाओ। ठीक छै। हाँ, जाओ। यौ, खिरसा बनेने आबै छै, कियाकि सबके दै के छै, किया कनि कनि महीष सबके दै लग के छै। छी, जाओ। अच्छा, ठीक छै, महीष लग रहथुन। जाओ। कहतो ना केहन केहन लोक होइ छै। आँय बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आँय केहन छलै पाहुनमा जे सुनलकै ने कि पारी बच्चा भेलै हम भैंसी के, कि दौड़ल चले लैला। एहनो होइके चाही? शादी बियाह के कै साल भऽ गेलै, अखन तक ओकरा सासुर से लोभ छिते है। केहन लोभी पाहुन छलै कहियौ तऽ? एहनो लोभी रहैके चाही यौ? आँय, कोनो चीज जे भेलै सासुर में तऽ सासुर में रह दो, कि ओहि पर लोभ कऽ के दौड़ल चले तऽ मांगै ला कि हमरा दऽ दिअ। आँय, एहन लोभी कहूँ लोक भेल गा? अपना नहि होत गाय माल पोसल, अपना कमा खटा के कुछ नहि करत, सासुर के भरसबे रहत। मरे एहन एहन पाहुन के, एहन एहन पाहुन के एहने बेइज्जती कऽ के भगाबे के चाही। अपने सब एहन काज नहि करब, सासुर के भरसबे कोनो चीज में नहि रहब, नहि सासुर के धन पर लोभ करब, नहि तऽ एहने बेइज्जती अहूँ सब होब।